हमरा भूखो लागि गेल गे। चल तोरा होमवर्क करा दै छियौ पहिले, चल तऽ आटा सनबै, बादमे गरमे गरमे रोटी बनबै। रह दे तू, रुका दे तू, हम अथी कऽ लेबै। हमरा भूख लागि गेल, हम जायब गे पहिले, तकर बाद जायब पलै लए। चुनालाल, बड उकछाबै छै तो हमरा, बड उकछाबै छै। हम जेबै। के कोने छै रे? चुप ना। जतऽ गेलू। देखी ना के कोने छै। बोली बहिनी, मैं गे। देखी भेलौ? गे मौसा कोने गे? मौसा? हाँ। दैबा रे दैबा, नेमहान नेमहान, ये की भेल? ये कोने किया छी? बस बस नेमहान। साँझ बाजू, तू हमरा ओलती कात में आबि के किया कोने चला? की भेल नेमहान? आई बेर आई झोरा बोरा लेने घूमै छियै, कोने किया छी? सब ठीक ठाक छै ने घर में? ई ठीक रहते, एक बहिन भाई के तत मार मारलक से हद से फाजू। अहाँ के मारलक हमर बहिन? किया? 3 दिन लोग बियाह भागल छियै। बुझा। कनिला भऽ गेलै, खाय पियै लए रगड़ तऽ डेली कते मछली मुर्गा डेली कते डेली। हम नहि दै छियै अपने एक महीना पर हम। बोली बहिनी, तऽ मौसी भागि गेलै 3 दिन छै। हँ। सारा दुआ हल्ला करै छै, तोरे नाक कान कटबाबै छै सारा दुआ। एक तऽ कुल बोरनी रहलै गैस से भाग गेलै, बियाह शादी भेला के बाद भागि गेलै ये धोचिया। आ तू हल्ला करै छै, समाज के जनबै छै, गाँव टोला के, जे कहतै कि जे लड़िया के बहिन भागि गेलै। या नेमान, केना केना की भेलै से कहू ने। बाप रे बाप। इएह सब नहि आनि देली तऽ उएह रगड़ भेलै। ये तऽ साँय बाव में ककरा नहि रगड़ होइ छै। देखै छौ, देखै छौ, ई चुल पर वाला जोड़ा अखन तोरा सने सन के दै छौ। आँय? बोली बहिनी, टिफिन खलखलाए गे झोला काम में। पर से एलियै। काम पर छै? काम पर ई नाश्ता कारखाना ले जाइ छथिन ने खाना से टिफिन छै। ओ, हमरा भेलै कि कुछ लऽ के एले। सारा दुआरे तो चुप। नेमान, की एहन भेलै जे घर छोड़ के ओकरा नौबत चलि एलै? एकर मोन छै हमरा डेली दिए खस्सी के माछ, मुर्गा के अंडा सब डेली, सब्जी सब नहि खाइ। के मौसी को खाची के माछ के भाई? हँ, डेली। लो भाई। हम कहलियै एक महीना पर मंगा के देबो पर, तब ओ नहि मंगलकै। सब दिन से खा धूर छै, लेकिन बियाह सा नैहरा में खलकै तऽ खलकै, सासुर में जेना जेना गार्जियन जोड़ के देतै तहिना ने खतै लोग। तऽ कहलियै जितने हम कमेबै ततने में ने मेंटेनेंस करबै। वएह ने। कहै छै नहि, से नहि हुए, जतऽ से हुए ततऽ से। आयो मौसा, तऽ खोजला के नहि छौ छे? 3 दिन लोग के ढूंढै छियै। कते कते गेला? ई उम्हरो गेलियै, मार्केटो दी। हमला नानी गाँव नहि गेला की? कमो? नानी गाँव तू अपने गेल छछला छलियै। तू अपने छछला। हँ, हमरा नहि बाँच लगलै। तऽ बुझा एगे में। रे, नानी गाँव गेलै ती तऽ नानी नानी नहीं कहती, मामा के फोन केने होती नेमान तऽ नहीं कहने रहती। सौंसे जे फोन फफी सबसे आयल छियै तऽ। बुझलियै, कतौ नहि बाँच लगलै। कतऽ गेले छे ने जाइन। नेमान, 3 दिन हो गेलै, आ यहाँ अलियै ये, कहू तऽ। हाँ, याद आबि गेलो, आबि गेलो। कते गेले ते मौसी छे? देखी। हमरा बुझल है। आ एना सा लगबौ ने सारा दुआ, अखन लबर लबर जे बजले तोता। ए, हमरा बुझल है मौसी कतऽ भागि के गेल हेतै। कतऽ ककरा बा? ना? ए मौसा, टोले गाँव में हा। हमरे गाँव में? हाँ, मौसी टोले गाँव में हा। तो जानै छै रे? तऽ देखा के देबो। इमहर आ, इमहर। ये मैं हम बुझै छियै सबटा बात की मौसी। जानै, धीरे बाजले रे सारा धुआ, अहिना तोर पितियाइन रहै छौ, कनकी चढ़ै दे परतर देत हमरा कि बहिन भागि गेलै। नहि नहि, कुछ नहि आय। हाँ, दादी के नहीं कहिए ई बात। मौसी कतऽ कहियै कि भागल महींस हेरा हेतै? गेल छलियै मौसा। सबटा हम बुझै छियै। की नहीं हे, कतौ मौसा काम पर चलि जाइ छलै ने, आ मौसी गाँवमे हम पहिले कते लड़ाइ चलियै। आ मौसा काम पर चलि जाइ छलै तऽ मौसी के देखै छलियै वीडियो कॉलिंग में ककरा से बात करै। तोरी बा, ओकरा वीडियो चिन्है छी। कॉलिंग? हँ, ओकरा चिन्हबो कऽ लै छियै। आ हे, कहियो कहियो तऽ मिलियो लए चलि जाइ आ हमरो लऽ के चलि जाइ छलै गे ओकरा घर पर। सारा दुआ कहियो तो हमरा कहले ई बात सब? ए, हम नहि कहै छलियै, कहै छलियै कि कथी लए झगड़ा फँसा दिए कोइ कहने लागैए होय। कि ई चिन्है छै, ई घरो देखने हेतै। हँ हँ, हम देखने छियै। कै दिना छाग मौसी बनेने छलै तऽ हमही पहुँचाबै हमरा अपना लागैए। घरमे। सारा दुआ एते चीज तू जानै छै, एते से हमरा नहीं कहियो नहीं कहलक मजाको में। मत के तऽ मालिक या जे जे हाँ, दादा। लोग कहै छी अंगना घर में माय गे, एहन बात दिन छी, एहन रात छी। ओ तऽ पहिले मौज के पम्मी नहि आयल छलै, आब तऽ मौज के पम्मी चलि एलै तऽ आब ने बुझै छियै हम सबटा बात। अच्छा अरे, ओकरा चिन्है छै? घर देखने छै ओकर? हँ गे मे, हम देखने छियै। हमर शपथ खो तऽ घर देखने छै? कोन छपत? नेमहान, घर जे देखले छी आ जकरा से ओते लगाव छी रहै वीडियो कॉलिंग पर बतियाइ तऽ हमरा बुझाइया कि एक बेर हिन जात होत। ओतै लऽ हेतै। जाइ छै साथे। हम जे कहै छियौ से हेतै ओतै। हमरे बात लतो तोरा नहि विश्वास है में तो हमरा मोचा चाचे जाय दे। देखा दे। जाय दे, हम देखा देबे मोचा के। जो आ हल्ला करैत नहि जइहे ना तऽ चाची रहै छौ गेट पर बैठल, सुनतौ तऽ परतर देत ना हमरा की करबै। अगर पूछते तऽ कहबै नहि मोची भागि गेलै। सरद वाला मारै छी कथी ले? मारबो करै छी। पूछतौ न जे मौसा कोन काज लायल छलू तऽ कहियै महींस हेरा गेल छलैया। ठीक है, तऽ हम जइयो मैं। हाँ। जइयो। जाउ ने मान भेट चला जायत मोची। तऽ हमरा हमरा फोन कऽ दे। चला मोचा, छोरा हम चलि तोरा अइहे देखा नीक देबा से। की। चला बाप रे बाप। जाइ छौ मैं। ठीक छौ। चला। रे दाइ रे दाइ, केना केना कऽ के ई धोछिया के बियाह कलकै हमर बाप में। आय अखन तक ले ओकरा बियाह के कर्जा नहि सधल छी। कहलकै जमीन जथा वाला बहुते छै, कनि हाइट के छोट छै घर वाला, तऽ की भऽ गेलै, धन पर बियाह कऽ देलकै। बौआ रौ। हाँ, तोरा मौचा। मालूम छलो तऽ हमरा बतेले ने किया बौआ? ए मौचा, जकला से मौची बात कले चला, जकला जे मलदाबा से फंसल है मौची, उ मलदाबा की कोले हमरा पता है मौचा। उ हमरा बिस्कुट खिया दे आ की कहै जे ई बात ककरो नहीं नहीं कहिए, तू अपना मौसा के नहीं बताइए, तो हम नहीं बतबै छलियै। तू तऽ बिस्कुटे पर लोढ़ा जाइ छली। तो वही समय में हमरा मोच के पम्मी नहीं ने चला, आब देखे आब मोच के पम्मी आब चलि तऽ एलै। बहुते मोच के आब पम्मी। बुझै लगलियै ना जे गलत के आ छै के आ। सोम के जे है यहाँ के हाँ। अरिया खस्सी के मांस खुआब। गे दाय गे दाय, अरिया खस्सी के मांस? हाँ। माय के my, वो तो हमरा अरिया खस्सी के छिलको तक नहीं मिले छला तक सीधे मांस। ओहि के बाद यहाँ के मंगल के जे है मुर्गा के मांस खुआब। ओ लेग पीस वाला? हाँ। हाँ। गे दाय गे दाय, हु बनर भुट वाला बन ठाला हमरा मुर्गा के टांग तक नहीं मिले छल, हैला लेग पीस वाला मुर्गा के मांस, ओ बाप रे बाप। ओहि के बाद जे बुध के रोहु मछली के कुटिया यहाँ के छानि कऽ, बुझलियै, आ ओकर जते अंडा होतै ओकरा कचरी बना देबै, बुझलियै? कचरी? हाँ, अंडा के कचरी। आय आइए, अहाँ कतऽ रही पहिले? पहिले से हमरा किया नहीं मिलली घर देखी में, हमरा किया नहीं आयल रही आय जे कि अहीं के हम पसंद कर लेती? ओहि के बाद बृहस्पति बार के यहाँ के जे है हाँ। मुर्गी के अंडा के, बुझलियै, पौच बना कऽ, हाँ। ऑमलेट बना कऽ, हाँ। ओकर भुजिया बना कऽ, हाँ। 3 वैरायटी के साथ अहाँ के देखाला। 3 वैरायटी किया? हाँ। गदाय गदाय, हाँ बजर खसुआ कर फुटा भुटवा हमर सिया। उसनल हा अंडा कहै छली आनि देला तऽ हमरा जी जरा दे छल, काया जार दे छल गन। हाँ, 3 वैरायटी के अंडे के है। ओहि के बाद अहाँ के शुक्र के जे है हाँ। संतरा के जूस। संतरा के जूस? हाँ। गदाय के दाय, संतरा के जूस। शनि के यहाँ के अनार के जूस। हाँ। अनार के जूस। हाँ। आबा मुझा आबा, इएह घर है बुझला? हाँ। इएह घर छै। हाँ, आबा धीरे छै, इएह प्याल बाल के भाग तकल बादे पता चलता। इएह है घर। हमरा बुझाइ है घरने में है तो आंगना में तो कोई कतौ नहीं। अगला लड़ै छी बौआ। आबा। आरी हमारा हमारी रहेगा तू आबि के याद करेगा दम खेल रहल ये। जाग मुझा। हो। देखै छी। हाँ, हाँ, हाँ। देखा छाली ऑयल के आ देखे जा गाना गावे है तोला चाहती है ना मोची गबल का गाना। ना हमरा साथे किछु नहीं गेल के। रब ने बनाया मुझे तेरे लिए, तुझे मेरे लिए। रब ने बनाया मुझे तेरे लिए, तुझे मेरे लिए। मौजा छुल्ला हा की कहे बुलबा? हाँ, लब ने बनाया तुझे मेरे लिए, देखलक ना? बौ हमर छै कि ओकर छै? आँय? मौजा ने तो हमला कर मार देला तो बुलबा के ने मालबा तो हमला के माले जा। आँय? तू तेहने बाते बाजै छी। तो बुलबा के माला के ना? ओकरो कक्को के मारबै। तो जाना तो माला के ना। सुतू। काका ई सब की कर छ गलिया सामने धक्का मैं गई एकरा पर रे बउआ रे ये बउआ ने गे तू के आन छे देखे नहीं छी केहन छी तू से आन जा आन मौचा के छोड़ के आ बुलबा के खोज ले ले तोहर मौसा जुआन भके कोनो काम के नहीं होके बक चल जा धुल जो चल बाहर निकल ओ कमाल होय छ आइ हम टांग हाथ के बाप रे बाप जीवन तक बाहर निकल। जीवन तक बात में हम बात छियो हाँ, ये बचाओ ना मुखिया ये बचाओ नहीं ये पूरा बड निकला बाप रे बाप हैं हां कर छ बाप रे बाप के मारे खेले रही है बोला गांव का बुलबा एक नंबर के नहीं छेना मारला रहा। गोड़ तोरे हड्डी उड्डी खत्म एक ना बच सकदा मुखिया हाय मौसी के तो बोले कथी रे साफ बोले दिया ई हमरा जे मारे छै से तोरा कहने हबी तोरा कहने छी ना तोरा कहने छी ना हो गया हो गया हम कहबै आय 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 फेर मारे छ एकरा एकरा क्या करे छी का मार छियै अहाँ ओकरा के हो मार मौसा छियै अकलो माला तोरा तोरा छोड़ तोरा छोड़ देबो तोला नानी नानी मौचा के छाते बियाह कर फेर मौचा के छाते रबी ना हे हे फेर भाग ई छाल बुलवा के मारा ई छाल खेलिया बुलवा मत बंदल मारा मर ले मर ले मर ले मर ले ये छोड़ दे मरबो के फंसा देबो बोर सुन कर हड्डी छोड़ दे लग जा मौचा कर दे मौची के घर पर लग जा चल घर पर उठ दे बांध के उठ पिला दे उठ जा छोड़ ना ए ये जिलेबी मौची के छोड़ दे जान से जिलेबी मौची ये छोरा पटी वाली है देखलियै अहाँ सब की सब टुकुर टुकुर तकै छी का की टुक टुक तकै छी हैं बेचारी बुढ़ारी के एगो सहारा छलै बनि कऽ बुझली जे जरल काया केनाहितो कऽ जे जुड़ाइ छल कऽ आ से देखियौ हूँ के नहि के ओकरा सैँके कहि देलकै आइ मौगीके खींच कऽ लऽ गेलै बुझली हमर शौक तऽ बुझियौ जे जरि गेल शौकमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेल बुझियौ सब्सक्राइब बाबू शौखेमे ने पानि फेर देलकै शौखेमे ने पानि फेर देलकै।